ई दृश्य देख सकै छी जाहिमे एकटा गायके शल्यक्रिया कयल जा रहल अछि। हँ, जनकपुर धाम वार्ड नंबर 12 के कुआमे रहल गौशालामे आइ सर्जरी कयल गेल एकटा गायके। ओ भोजन नहि कऽ रहल छल। संयोग ई कही जे पशुके चिकित्सक सबके सर्जरी तालीम देल गेल छल आ ओहि तालीम क्रममे सर्जरी कऽ कऽ देखाओल गेल जे गायके पेट भीतर की छै। देख सकै छियै एहि दृश्यमे सेहो जे गायके पेट भीतर एतेक पन्नी सब छै, प्लास्टिक सब छै। हमसब जे भोजन करै छी या ई कही जे गाय जे जतऽ ततऽ भोजनवला सामान सब प्लास्टिकमे धऽ कऽ फेक दै छियै तऽ ओ गाय जे छै से प्लास्टिक आ ओ भोजन सङ्गे खा लै छै, जाहि कारण पेटमे एक डोल, एकटा गायके पेटमे एक डोल प्लास्टिक निकललैए आ एहि दृश्यमे सेहो देख सकै छियै। ई जानकारी खास कऽ पशु चिकित्सक डॉक्टर संजीव ठाकुर देलनि अछि। ओ स्वयं एकरा वीडियो सेहो, वीडियोग्राफी सेहो केलखिन हेँ आ ई खास कऽ ओ कहलखिन हेँ जे पशुके लेल ई बहुत हार्मफुल छै। ई अहाँके एकटा गायके देखल गेलै, ओहिमे दर्जनो गाय एहि प्रकारसँ साँढ़ बीमार छै आ बीमार सेहो भऽ सकै छै। ताहि दुआरे यथा ओहिमे सामानमे प्लास्टिकके जतऽ ततऽ नहि फेकू आ शरीरमे ओ प्लास्टिक जेतै तऽ ओ माल जालके लेल बहुत कष्टदायी भऽ सकै छै, ताहिपर ध्यान राखब हुनक सलाह छलैए।